नमस्कार, प्रणाम, स्वागत है अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा अपने सबक समक्ष क्षेत्र भर के किछु नव जानकारी के संग उपस्थित छी। शराब पी के उत्पात मचबैत एकटा पियकर धरायल गेल अछि। गाँव वाला सब आ पकड़ के पुलिस के हवाले केलनि। मधेपुर थाना क्षेत्र के भीठ भगवानपुर गांव में गामे के एकटा पियकर के स्थानीय किछु लोकक मदद से सोमदिन पुलिस के हवाले कए देल गेल। धरायल पियकर भीठ भगवानपुर गाम निवासी संजीव मोहन ठाकुर बतायल गेल अछि। एहि बाबत भीठ भगवानपुर गाम निवासी अजय कुमार मधेपुर थाना में एफआईआर दर्ज करेलन हैं, जाहिमे आरोपी द्वारा बार बार शराब पी के गाली गलौज एवं मारपीट करे के बात कहल गेल अछि। थानाध्यक्ष अशोक कुमार कहलनि जे धरायल शराबी के मेडिकल जांच में शराब पीबे के पुष्टि भेल अछि। पियक्कर के न्यायिक हिरासत में भेजल जा रहल अछि। ओतहि मधेपुर थाना क्षेत्र के मटरस पुनर्वास निवासी महादेव यादव के पुलिस गिरफ्तार कऽ लेलनि। ई गिरफ्तारी एएसआई श्रवण कुमार यादव पुलिस बल के सहयोग से सोमदिन राति में हुनका घर से केलनि। एएसआई कहलनि जे मटरस पुनर्वास गाम में अप्रैल महीना में भेल मारिपीट मामला के एफआईआर दिलीप यादव द्वारा थाना में दर्ज करायल गेल अछि, जाहि मामला में महादेव यादव नामजद आरोपी अछि। थानाध्यक्ष अशोक कुमार कहलनि जे गिरफ्तार आरोपी महादेव यादव के न्यायिक हिरासत में भेज देल गेल अछि। ओ बतेलनि कि अन्य आरोपी सबके गिरफ्तारी के सेहो प्रयास कयल जा रहल अछि। एक बेर पुनः उपस्थित है अपने सबक समक्ष क्षेत्र भर के किछु नव जानकारी के संग, क्षेत्र भर के किछु नव खबर के संग। देखैत रही मिथिला 24/7। जखन धरि चैनल के सब्सक्राइब नहीं केने होय तऽ चैनल के सब्सक्राइब अवश्य कऽ ली। खबर अगर नीक लगैत होय तऽ वीडियो के लाइक करी, शेयर करी। कोनो तरहक सुझाव हुए तऽ कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। धन्यवाद।